प्रणाम दर्शक बंधु, देखियो नाश्ता बनि चुकल छै और हिनका लिए लऽ कऽ हम जा रहल छियै। सुनू लाल जी। हाँ। अच्छा, अत्ते बैठ के खेबै आइ? जा तऽ कतऽ खाउ, नीचा मे ल न बाप कुर्सी पर। रे बाप, देखो देखो। ला। जा, अच्छा कोई बात नहीं, लो अहाँ प्लेट पकड़ो, मतलब गिलास पकड़ के स्टेज बन के खा छी। बुझो लो, अहाँ खेलहुँ? पहिले अहाँ खेबै तब ने हम खेबै, हम केना पहिले खा लेबै? आँय, कहियो तऽ। देखब तऽ अहूँ खाउ ने। नहीं नहीं नहीं, अहाँ खाओ, नीचे उतर देना, दिक्कत होत ओहि पर। बुझल, सही बात कहल, राखियो में कनि सुविधा हेतै। आब ई नहि कि आब कुर्सी के देखने कुर्सिए पर बैठ के खा लिअ। पहिले नाश्ता करो और बताओ हम केहन बनौली है। आलू पहिले हम ही खा लियै। हाँ। हम ही टेस्ट करू। हाँ। हमरा तऽ हँसुए लागै कि अहाँ केहन बनेने आयब, जा नहि बनेने देखो आयब। तऽ है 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 एहन कहियो बात देखै नहि छी। है, है। वाह, बहुत सुंदर स्वाद है ये। अच्छा, नीक यऽ ना? हैं? हमरा बनबल होय है? एकदम बनबल होया कि। हाँ। हमरा तऽ डर होइ छल कि अहाँके की देबै नहि देबै से नहि जानि। तऽ आब ई नहि नुनगर बनत कि तेलगर बनत। अच्छा, बढ़िया बनलै, एकर मतलब ई नहि है कि हम अहाँके रोज रोज बना कऽ देब। नहि हम देब तऽ रोज कहै रोज छी बना अहाँ कऽ। बियाहे कऽ लिअ। बियाह? हाँ। अहाँ सब? हाँ, तऽ रोज रोज एना तऽ बना कऽ हमरा देब भोर के। रख सकबै हमरा? हम्म। दूर जाओ, खाओ पहिले। वाह, लेकिन जे बात है लाजवाब बनल। चलू, खुशी मिलल, कम से कम नाश्ता तऽ पसंद आयल अहाँके। आँय? सही बात। देख लियौ दर्शक बंधु, हिनका नाश्ता पसंद एलै, आब मन खुश भयल हमरा। नहीं तऽ तखन से डर लागल छल कि हम केना बनतै, नहि बनतै, नुनगर बनतै कि केहन बनतै, से मनमे डर छल हँ। लेकिन जब नाश्ता करि लेलखिन तऽ हम क्लियर भऽ गेलियै कि नीक बनलै हन। सौभाग्य के बात यह कि आइ फोफी के हाथ के हम खा रहल छी नाश्ता, किया तऽ आन दिना बनबै छल तऽ एते स्वादिष्ट नहि बनै छल, आइ एते स्वादिष्ट बनल कि अहाँ सब अगर जे रहितियै तऽ खैतियै, तकर बाद कहितियै। तब कहतियै अहाँ सब कनि आओर लाउ, आओर लाउ। हाँ। हम कतऽ से बनेते बनेते परेशान रहितियै। हे। दर्शक बंधु, देखियौ, एनाहिते फोफी हंसी जी, मजाक खाउ ना, अहाँ होइत उठाउ रहै। ना। हाँ। अहाँ उठाउ ना। खाउ खाउ खाउ। हम तऽ खेबे करै छी, अहाँ उठेबै तकर बाद ने पता चलतै से सही में वाकई में हम नीक बनेलियै कि खराब बनेलियै। देखू, अहाँ नाश्ता कर लो और हम नहा के आबि रहल छी। किया अब नाश्ता बनल जाइ छै नहाय ला, तब हम नहा के नाश्ता करबै, ठीक छै? जल्दी जाओ नहा। हम नहा के एली बस। बाप रे। आबै छी नहा के। बुझ आँय, लोक सबेर सकाल उठे, नहा सुना के तकर बाद नाश्ता तास्ता बनेलक, आ पहिले नाश्ता बना के हमरा खुआ देलखुन आ तब देली नहाय लए। देखियौ, हम जा रहल छी नहाय ला। या हमर बाथरूम आबि गेल। आब हम बाथरूम के भीतर आबि गेली, आब गेट लॉक करै छी, तकर बाद देख लियौ हमर बाथरूम है यहाँ, अते नहेबै हम। देखा देलियै अहाँ सबके। आब नहायत नहि, नहायत नहि देखायब, ताहि दुआरे ढोका लॉक कर लेब। बुझियौ, ओ तऽ चलि गेलै नहाय लए, आब ओ निकलतै तहन ने बाथरूम से, तब ने हम नहायब। आँय ये, भेल ये? आँय, भऽ गेल? बुझियौ दर्शक बंधु, आब ओ निकलतै तकर बादे ने हमहूँ नहाय लए जायब। की भेल? देखा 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 देखा, ये पानि केना एतऽ उझल देलियै ये? आँय? की बात, गिर गेलियै? वो देखो देखो। गिरबै नहि तऽ बुझल। अखनी हम कहै छली साबुन लाबै लए, अहाँ आबिते ना गिर पड़ली। जाउ, कनि साबुन लऽ के आउ तऽ। अच्छा, लऽ के आबै छी। साबुन लऽ के आउ। अंदर पहिले घुसि जाइ छै, तकर बाद साबुन याद पड़ै है। कपड़ा खोलै छी, साबुन लऽ जाउ। बुझल, आब हमरा साबुन आनै पड़त। कतऽ रखने है, नहि रखने है, कत देखै छियै साबुन कहाँ रखने छियै ये। बुझल, ई साबुन देख, एतऽ सब किछु व्यवस्था राखल, एतऽ छोड़ि देलकै आ चलि गेलै नहाय लए हुलसी। लाइफ बॉय छै जतऽ, ओतऽ छै तंदुरुस्ती। जा रहल छी आब हम हुनका साबुन दिलाय। आलू केने गेलहुँ? आलू ल। देखी। नीकसँ। नीके से छी। जाउ, नहि तऽ फेर से गिर जाउ। हाँ, आब देखै छियै ने। ओ तऽ आगा ठेकानी पहिले चलि एलियै, ताहिके चलते गिर गेल छलियै। तऽ दर्शक बन्धु, की अहाँ सब की चाहै छी? आब तऽ ओ गेलखिन अपन नहाय लए। आब हम अंगा खोलि के देखियौ हम उघारे बौआ रहल छी। आँय, जब तक ओ नहेतै नहि, आ बुझिते छियै लेडीजके नहेनाइ कते देर तक होइ हइ कन, तऽ आब ओ नहेतै तब तक बैसै छी अपन, की करबै। हाँ, देख लियौ दर्शक बंधु, हम नहा लेलियै। आब आब जा रहल छै, देखै छियै चुनन लाल जी कथी करै छथिन, जाके देखै छी हुनका। आ कखन नहेथिन से नहि जानि, हम तऽ नहा लेलियै लेकिन ओकरा पते नहि छै कि कखन नहेथिन, की करतै से नहि जानि। कतऽ गेलहुँ यै? हाँ हाँ। बाप रे की बाप बात? रे, खोलि खालि कऽ बैठ रहल छी, नहाय के नहि छै? अरे नहेबै ने, अहाँ अखन एलियै तऽ हम की करियै? आँय? की करू? आब जा रहल छी हमहूँ नहाइए लए। साबुन ओतै है ना? हाँ ओतै साबुन, ओतै रख देने छी, जाउ नहा। हाँ ठीक छै। नीक से नहायब, गिर नहि जायब, बुझलियै ना? हम बड बुढ़बक, एक बार गिर गेलियै पैर हुसि गेलै, ताहि दुआरे गिर गेलियै। अच्छा। आब हम सम्हरि के जेबै अपने। बुढ़बक नहि रहती तऽ एको बेर नहि गिरती। अहाँ तकै छी कतौ आ चलै छी कतौ। की कहै छी? तऽ दर्शक बंधु, आब हम जा रहल छी नहाय लए। हाँ हाँ, सम्हरि सम्हरि के। हाँ, जल्दी सन कपड़ा सब पहिर के खाना बनाओ, चढ़ाओ खाना। आ तऽ दर्शक बंधु, फोफी जी तऽ नहाइए लेलखिन, आब हमहूँ जाइ छी अन्दरमे नहाइए लै छी, की करबै। हाँ, ओ, ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए, रोज सुबह शाम साबुन लगाना चाहिए। हाँ, अब हम लेकिन दर्शक बंधु बड़ ठंडा आइलो, बाप रे। है, देख ले बाप ये उमरे रहा, हम गेट लगबै छी। हाय गाइज, अब हम सब नहा सुना के नाश्ता तास्ता कऽ के तकर बाद रेडी भऽ के आ जा रहल छी शूटिंग स्थल पर। आ शूटिंग स्थल पर जाके तकर बाद शूटिंग करब, अपन एक पर एक वीडियो हम सब बनायब, ओ देखनाइ भूलब और नहि हमरा अहाँ सबके सब। देखबे के लिए लाइफ स्टाइल केना केना की करै छी, कथी करै छी, नाश्ता करै छी, नाश्ता बनबै छी, नहाय तक के देखौली हन अहाँ सबके। एनाहिते हमरा सबके लाइफ स्टाइल देखे के लेल हमरा सबके चैनल सब बनल रहू अहाँ सब। हमर सबके चैनल के नाम छै चुनालाल ब्लॉग चैनल, आ ओहि पर अहाँ सब एक पर एक वीडियो देख सकै छी, आ नहि तऽ हम सब देखायब अहाँ सबके बीच आ कि हम सब रियल लाइफ में की की करै छी और केना केना करै छी, ताहि के लेल हमरा सबके साथ जुड़ल रहू एनाहिते। जय मिथिला, जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली।